जेबै? कहू जे नहि काम करै लए कहै छै, नहि काज करै लए कहै छै। भोरे उठै छै, घुमै लए जाइ छै। ठीक छै, राखू, आइ आबै छै तऽ हम कहै छी। ठीक ने? की यौ, गाँव घुमि कऽ चलि एलहुँ? हँ, भोरे उठै छी आ चलि जाइ छी अड्डा पर कथी सबसँ भऽ गेल मिलैके अहाँके? लेल। हमरा की हैत? हमरा किछो नहि भेल हो। माने जब भी अंगना में आबै छै तऽ अहाँ खाली बोरे लगै छै ने? हँ, तऽ नहि आबू अंगनामे, बुझलहुँ ने? एहि कारण तऽ नहि आबै हँ छै? तऽ नहि नहि रहै आबू। छै? एगो खाय लेल आबै छी जखन भूख लागैए तखन। हँ, भरि दिन खाली घूमैत रहै छी आ 10 बेर हँ खाय तऽ लेल जब आबै भी अंगना छी। में आबै छै तऽ खाली अहाँ चरचराय लगै छै, तऽ कथी करू हम? की चरचरायब? नहि, मुँह सम्हारि कऽ बाजू, ठीक छै कथी ने? मुँह सम्हारि के बाजू? कते दिन खाना तक खाय लेल बैसा एलहुँ। हँ, कते दिन तक हम बैसा कऽ खुआएब? खाना खाय लेल एलहुँ कथी से? बैठ के, माने बैठ के हम मतलब की चाहै छी हमरा दुनू प्राणीके खाय कऽ? हँ। आइए कमेबै 6 महीना आँय? हे यौ, अहाँ केहन कमेबै ने, बुझलहुँ ने, से अहाँके आत्मा या हमर आत्मा बुझै कहले छै। कनी देर बुझलहुँ? जिंदगी भर तऽ आदमी कमेबे करे आँय? हँ, तऽ खूब ऐश मौज कऽ लिअ दोसरके कमाइ पर, जिंदगी भर अहाँ जे कथी कमेबे अहाँ करै चाहै छी कि अभी से हम कमाए लगू ने? नहि। 6 महीना बाद चलि जेबै। अच्छा, तऽ खाइ छी आ कमेबै तऽ की भऽ जायत? हाथ पैरमे लुल्ही लागल यऽ? कथी खाना, माने कि अहूँ अहूँ खाइ छी, हमहूँ खाइ छी आँय? हमहूँ खाइ छी, हमर तऽ घरवला कमा कऽ दै छै तऽ खाइ छी। तऽ हमर अहाँ नहि ककरा हमरो परमे खाइ छी? हमरो भैया दैये। बहुते साल भैया देलक, आब नहि भैया देत, बुझलहुँ ने? हँ, तऽ आजकल अहाँ खाली बोले लगै छी ने? तऽ आब भैयाके भौजी चलि एलै गार्जियन, एते दिन छलै बगैर गार्जियन के। हँ, तऽ बुझलहुँ अहाँ ने? एते बोलैत रहू, हमरा कुछो प्रभाव नहि पड़त। अहाँके जे किछो बाप रे। नहि प्रभाव पड़त ने, तऽ नहि देब हम माने खाइ। हमरा स्मज में खाली अहाँके नहि देब खेनाइ पिनाइ। किया देब यौ? हँ, आ कनियो लाज लिहाज यऽ कोनो गत्तरमे कि नहि यौ? अहाँ छोट छोट सब कमाइ धमाइ छै। हँ, अहाँ की करै छियै? नहि अहाँ घरक काज करबै, नहि अहाँ बाहरमे जाकऽ कमेबै, तऽ करबै की? तऽ हमरा जे घरके काज रहत से ने करब आँय? की घरक काज अहाँ कऽ दै छियै? कोनो चीज लए चिचियाइत रहै छियै, अथी करैत रहै छियै। जाय अहाँ काल्हि खुना सब्जी आनै लए कहलहुँ से नहि आनि देलियै, तेँ ने नेंगरा से हम अनेलियै। अपना हँ घरमे तऽ हमरा आदमी काज रहै तऽ तखन हँ तऽ दोसर हमरा तेसर दोस्त जरे जाइके करबै। छल तऽ नहि आनि देलहुँ आँय? तऽ अहाँके एनाहिते हँ, तऽ दोस्त जखनी हमरा साथे काम जाइत रहता रहै। तखन तऽ कहै छी। जखन खाली काम रहब, रहै छै। खाली रहब तऽ कहब। कोन अहाँ पहाड़ ढाहैत रहै नहि छी जे अहाँ खाली नहि रहै छियै यौ? हँ, तऽ ओहि कोना लेल पहाड़ हँ, तऽ ढाहै छी? एहि लेल हमरा खाना नहि देबै ने? हँ, काल्हि नहि काम नहि कऽ देब, देबै? नहि देब। वाह। आ गेल रहियै ने खा कऽ, कतऽसँ देब 10 बेर? काल्हि कोनो दू ई तऽ घंटा नहि 3 घंटा पहिले खेलहुँ ने? हँ, कोनो ई तऽ नहि अहाँके छै मालूम है भूखल कि हम छी। दुपहरोमे खाइ छी। आ तखन कहै छी हम फुल सुनि कऽ रहै छी, हम हँ, करै तऽ छी। तऽ खायब जखन तऽ कहीं तखन ने कहब आँय? जखन खायब तऽ हमरा खायब, आ हमरा खायब तखन पेट भरत अहाँके, तऽ अहाँके खा केना लिअ। खायब? देखू, हम बहस करै ला नहि बहस एलहुँ। करै लए नहि खाना एलहुँ। खाय लेल नहि एलहुँ। छै अहाँ खाना 10 खतम गो भऽ बात गेल। पेटे खाना फैला खतम भऽ देलियै गेलै। ने अपन व्यवस्था करू, कते दिन तक हम बैसा कऽ हँ, तऽ खुआएब? देख रहल छी अहाँके एक हफ्ता से खाली हँ हँ, हँ तऽ एनाहिते तमाशा। देखते रहब। अखन तऽ एके हफ्ता भेल हँ, हँ। आब देखियौ ने आब की की होइया से। हँ, तऽ एना दुख देबै ने तऽ नीक नहि होयत अहाँके। अहाँके बहुत नहि नीक हैत। बाप रे। गाय शराब कहै छै, गिद्ध के शराब है ने, गाय लोक नहि मरै हँ, छै, लोकके बुझलहुँ भौजाइ के ने? देखै छियै, बाप रे, कते मानैत रहै, हँ, चारि चारि तऽ बेर खाय अहाँ तैयो जे नहि कतबो बोलै। गारि शराब हमरा देबै हँ तऽ ओहिसँ अहाँ किछो जैसन नहि हैत। अहाँ हम जैसन बड़का छी, एखन हम जे देब ने तऽ सीधा पड़ि जायत, बुझलहुँ? हँ, तऽ दे दियौ, दे दियौ। दऽ दियौ आ दऽ बाप रे, दियौ, श्राप देबे दे करब। नहि, श्राप नहि दे अहाँ देब नहि से बड़ नीक आ हम देब से बड़ खराब? हँ। हँ, तऽ बेजाय नहि दै छी। बेजाय नहि हँ तऽ हँ, तहन हम की बेजाय देब? तहन तऽ हमहूँ देब ने जे कहियो अहाँके पेटे नहि भरत, बुझलहुँ ने? नहि है खाना? नहि नहि छै नहि खाना, नहि नहि छै। हँ, तऽ देख लेबै। हँ। कोइ काम आब तऽ जेहो करै अरे छलै, जाउ ओहो नहि जाउ, कऽ देबै। काम के धमकी बहुत नहि हो दिअ, गेल। बहुत छै काम केनहार।